हमर कनिया जे पेरने रहैया ई काम करू ई काम करू कहै छलै खट मिट्टी खायब तब गाछी गेल छलै तऽ आम बीछ के जा रहल छै दै लए की करू यौ झूना लाल बौआ हँ भौजी कतऽ गेल छलियै यौ गाछी गेल छलियै आम बिछै लए आम बिछेला हँ यौ बौआ कहली की हमरो आम के चटनी खाय के बड़ मन करे है कहली दूटा दऽ दिअ ने हमरा आम अहाँ बड चालू छी की हम बुझबाक छियै आयो हँ कनी मांगे लेली तऽ की भऽ गेल आँय? हमरा तऽ अपने बेटा एगो की लऽ लेबै जाओ आ दूगो हमरा दऽ दिअ हमहूँ चटनी बना लेब हँ हँ हम अपना बहू के की देबै हमरा कहने पे बीच के आनला से अरे तऽ बहू के एकटा दऽ देबै जरूरी है कते हाँ, आदमी है एगो आम में खटमिट्ठी बनतै हैं अहाँ जा दे बुझै छी की लिखल नहि होइया खाली घर बैसल चाहै छी लै ला की बाप आँय? रे यौ एगो आम खातिर अहाँ हमरा कते सुनैलो आँय? केना नहि सुनाउ किया ने भैया के कहै छै के बीच के आनि के जाओ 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 खाय के बड़ भैया शौक के रहैया कहै छै भौजी के कहै जा छै दे शौक रहैया आम। जेना आम मांगलियै तऽ बेमारी धो लेलकै जूना ललबा कखनी कहलियै मर्दवा के कि जाओ कनी गाछी तरफ आ चारि गो आम लऽ कऽ आउ हम खटमिट्ठी बनायब लेकिन देखै छ जेम्हरे जाइ है तेम्हरे चिपक जाइ है कोनो काम नहीं समय से करे है कोनो काम नहीं मन तो हमर जर करे जा की करू एहि घर में कोनो शौक मनोरथ पूरा नहीं है कोनो शौक मनोरथ नहीं दोसर के घर ला सके देखैत रहै छै कते अपन अपन कनिया के माने लेकिन नाइनटा के बंटा एक नंबर के बिखपा दे कोनो बात नहीं मानत रहे हमर कोनो बात नहीं जम्हर गेल तेम्हरे उसैट गेलै हन आब कखनी एतै यो आम लऽ कऽ आ कखनी खट मिट्टी बना अहाँ चलू एलिया एलिया अते समय लगे है तऽ जाय आबै में टाइम नहि लागै छै ओ बड़का बड़ी दूर में है ना जे जाए में टाइम लगे देखा है देखा तऽ चाहै छै तुरन्ते मिल जाइ छै कि खोजऽ पड़ै छै तब मिलै छै आँय ने एगो बात कहूँ हँ की कहू ने हमरा शादी करके घर में कैला लेने छियो कथी ले आँय? काम धाम करै ले और कथी ले बिहार तो नौरिन बना के रखेला अब बाद में कि हमर कुछ तो छैया नहीं ने शौक ने मनोरथ ने कुछो नहीं तऽ अहाँके कथी के कमी दै छी से कहू कथी के कमी दै छियै तऽ खा खाली लेती सब तऽ- दिन हम दालि भात चोखा दालि भात चटनी ई सब खाब कथी हम गाय माल छियै नहि कोनो साड़ी चोरी लगा के दै छियै नहि कुछो खर खाना लगा के दै छियै सब दिन सूखे तऽ सूखे खाना बचै छै। कोन चीज नहि छै चावल छै स्टॉक में दालि सब छै मसाला सब छै कोन चीज के कमी छै से कहू कोन चीज के कमी छै हर चीज में कमिए कमी छै पूछै छै कोन चीज के कमी छै आँय देखो ई अतबे मिललै हन ना अतबे मिललै हन अते के खटमिठी कते बनतै कते बनतै तऽ हम बच्चा छियै से एक बोरा अहाँके आनि दू बीच के दैया के दैया हाँ दोसर के बहु कहि देतै तखन एक बोरा उतर के आनि हम अहाँ के नहीं भेल कनिको हाँ हाँ नहीं तो हमर चिंता थोड़ी है जे हमरा ला कुछ आनि के देतै हमर थोड़ी ख्याल कनिको नहीं है ख्याल तो मन से रह कर तू यहाँ भनसा भात तू यहाँ खो हम नहीं रहबे नहीं खैबे जाइ छी रह टांग पसारि कऽ देख कनिए बात कहि देलियै तऽ तुरन्ते पिलकि गेलै हन आ छोड़ि छाड़ि कऽ चलि गेलै भातो नहि पचेलकै राइते चलि गेलै हन आब सब काम हमरा करऽ पड़त एहन नहि देखलहुँ बहूके पूरा गाँवमे कनि बातो मानै छै एकर बात खाली हम काटि दियै ने ताहिमे तुरन्त पिलकि जाइ छै हमर घर वाला जे है से कमा खटा के घर चलतै आ हमर जे है एगो दियोर से भरि दिन टंडैली करतै देख ल देख ल आइए ये खाली नवाबेगिरी करबै काम काज करे के ना मन नहीं करे यहाँ के क्या हुआ हाँ? जो क्या हुआ क्या क्या बोल हुआ रहे हो बोलो आइए देखे छी खाना पीना बनाबे ला को जरना काठी घर में नहीं है अहाँ जाकर को बोझा जरना काठी के नहीं ला सकलिए या आँ? खाली बैठ कर रोटी तरबै से होय आँ? देखिए डिस्टर्ब नहीं कीजिए अभी हमको रील बनाने दीजिए जाइए आप गाछी से बीच के ले आइएगा कोई नहीं होगा तो दाल- गाछ पे चढ़ के तोड़ लीजिएगा जाइए माने हम जे ये मौगी होकर गाछ पर लकड़ी तोड़ के लाबेला आँ? आ तब लिए के त खाना बना के बौआ के देबै त खते तपते तपते आ मगर अपने नहीं जते उ सब छोड़ू ना तो उ सब ओह, छोड़ू ना उ सब आइ छोड़ू ना डिस्टर्ब कर रही है। आइए, अभी यहाँ काम काज नहीं करे छियै आ शादी बियाह जे होत त घर के कथी खियाबै हमरे घर ला कमा कमा खियात आँ देखिए अभी हम कुमार बार है हमें इस सब से लेना देना नहीं है हम नहीं चाहते कि टेंशन में आवे इसीलिए हम शादी ब्याह नहीं करेंगे समझ गए ना आप ओ तो अहाँ इसीलिए शादी ब्याह नहीं कीजिएगा हाँ? आ अभी जो रोटी तोड़ रहे हैं से कहाँ से आ रहा है कमाइएगा तब अरे ना। यार तुमसे मुंह लगाना बेकार है कहाँ से भोरे भोरे उठ के आ जाती है मुंह लगाने के लिए दिन हमारा खराब हो जाएगा पूरे के जा रहे थे हम कहीं पे तब गे दाइ गे दाइ नीक बात समझेलियै यऽ तऽ हमर बात कटकटा के लगलै आँय आइ जब बाप महतारी रहती तऽ कमा के नहि दैती कै बैठले खैती कै आँय आ वैसियो जे हम कुछो बोल बोलबै तऽ गाँव घरके बेटवा डाही सब कहतै कि देवके दासा करै छै बोलै छै आ ताहिके चलते नीक बात कहलियै तऽ हमर बात लगलै जाय दे आइ जब साँझमे तऽ एक रत्ती खाय लए नहि देब घरमे अपना घर लाके सबटा बात हम कहबै एकरा लगलो भुला गेल गे सतबरती ए डार्लिंग बज्जर खसो डार्लिंग मोबाइल बैठल छी की बात ये खाली डार्लिंग डार्लिंग कहले होय है कहले होय है कहियो कहाँ होय है कि मोटरसाइकिल पर में भौजी का कनी घुमा दिए कोनो होटल का होटल कबिन में ले जाके खिया दिए कहाँ कहियो भौजी के भैया से फुर्सत रहते तब ने कतौ लऽ जेबै यहाँ तऽ भैये के पीछे भौजी पड़ल रहै है हमेशा किया हम भैया के पीछे पड़ल रहब किया उ तऽ घर में बन्हायल रहै छी ताहि दुआरे काम काज के चक्कर में वरना हम ओकर थुथना नहि देखऽ चाहै छी की भेल जे कुछ नहीं कुछ नहि हमरा नहीं रहे के है ओहि लग ओहि लग नहि रहै के झगड़ा करे है ज्यादा हमरा तऽ कहाँ जेबै अहाँ लऽ जेबै हम हाँ जहन्नम में चलब जब खेला करा कहीं करे तऽ बड़ा झगड़ा करे है हम बड़ा सोच में रहै छी हरदम पड़ल कतऽ जाउ की करू नहि करू कपार हमर जरल जे एहन अंठा बंठा से बियाह हमर भऽ गेल कोनो शौख मनोरथ नहि हमर पूरा होइया कोनो शौख मनोरथ नहि पूरा होइया अहाँ कहै की चाहै छियै अहाँ अपना घरवाला पे नहि रहबै अगर कोई ओहन थितगर मिलतै तब न मिलतै थितगर तऽ केला रहतै कहली ओकरा पर? भौजी हम केहन लगब कहू ने हम अहाँके थितगर नहि छी अहाँ हँ अहाँ की करबै हमरा लए की कर सकै छियै अहाँ जे कहबै से हम कऽ लेबै गाड़ी पर घुमेबै अच्छा, गाड़ी पे किया नहीं घुमा सकबै होटल में खाना खुएबै होटल हाँ। अरे hotel restaurant cabin park mall सब जगह अहाँके लऽ चलब ये सिनेमा भौजी में फिल्म देखेबै चलू ना पक्का पक्का 12 से 3 आ 3 से 6 देखे के है अच्छा कते तेल महंग भऽ गेल है पहिले इहे तेल 80 रुपया के दै छलै आब 90 रुपया आधा किलो पक्का ना पक्का आ खाना पीना खा के होटल में तब सिनेमा में फिल्म देखब की हाँ ठीक गे दाइ गे दाइ गे केहन चौड़ा पट्टी बाली है गे अपना से के जोड़ल चितल पर पेट नहीं भरे है तो छड़ा छपाट के हीरो होंडा पर जाए है घूमे फिरेला शॉपिंग करेला आँय झूना लाल कते अपना बहू पर विश्वास करे है आ से ई मौगी घर वाला के विश्वास तोड़े है आँय लछत्तरपुर वाली अपना देवर के नहीं सैततै ए नहीं कहतै कि हाँ एहन काज नहीं करू आँय एहन एहन मौगी के तऽ मुड़ी झरका के मारि देबै कतऽ गेल हन से नहि कही भात बना देलियै दालि बना देलियै आ भुजिया बनबै छी भिंडीके से अखन तक नहि पता यऽ कमर उड़ि मारल हन से कनिए हम बात कहि देलियै ताहि लए के उड़ि गेलै पिलकि गेल तुरन्ते से अभी तक नहि पता छै खानो बनि गेलै ताबे अयतै तब ने खानो खा लेतै सेहो नहि कही अभी तक नहि देख रहल छी तखन कतौ छै आब की करियै नहि करियै से नहि कही बाप रे यौ झूना लाल बौआ कहली कनिया रहत गाँव में तब ने पता चलत की भेल भौजी? अहाँके कनिया तऽ तेसरे लीला कर रहल है कथी तेसर लीला करै छै भौजी लछत्तरपुर वाली नहीं है हाँ तेकरे देवर साथे देखली मोटरसाइकिल पर बैठ के जात एतबे नहीं कहाँ दुनू छौड़ा मंगरुआ कहै छलै कि चलो ना होटल में केबिन में मॉल में तुमको घुमाएंगे अब ये तोरी के हाँ मंगरुआ के बच्चा एते हिम्मत भऽ गेलै से हमरा बहू के लऽ गेल के मिल में घुमबै ले हैं? हैं? यौ जुनारल बौआ अहाँके मौगी अहाँके बस में नहीं है हमर सबके से नहीं कैप्चर कऽ के रखै है हम सब कहाँ दोसर छौड़ा नौड़ा से बतियाइ छियै बोलै छियै हँसै छियै आँय अहाँके मौगी तऽ बिल्कुल अहाँके डर नहीं करै है जे मर्दाबा घर में जोर चित के मौगी के खियेतै से मौगी एते उदाम रहतै यौ की कहू कनी कनी ला खटपट भेलै आ भागि गेलै आ ओकरा जे चलि गेलै हँ लछत्तरपुर वाली एतऽ जाइ छियै नहि हम कोनो कोनो घीच तऽ फेर कथी ला आ मंगरुआ के छोड़ि देबै हँ जते ओ हमरा बहू के यौ बौआ लऽ जा कथी केलक हँ हमर से। नाम नहि फसायब कि बमा वाली कहलकै हँ नहि तऽ अहाँके बहू हमरो से झगड़ा करत जाइ छी हमरो बाप अपने रे काम बाप, काज एहन यऽ हम जाइ छी बुझै अपना छलहुँ हमर बहू हैत एहन बदमाश से दोसर जरबा संगे चलि गेल हन एकरा हम झाँपि दै छियै आ जा के नहि हम बेइज्जती कऽ देलहुँ तऽ फेन कथी लए केहन दिन समय चलि एलै आइ मोबाइल पर देखलियै यऽ चारि बच्चा के माय छलै से बुढ़बा संगे भागि गेलै आइ ओहि बुढ़बा में की देखलकै उ मौगी जे बुढ़बा संगे चलि गेलै बुढ़बा तऽ 2 दिन के मेहमान है टिंगा भीतर फुलबरिया चलि जेतै आइ आ तोय बुढ़बा के संगे भागि गेलै गे दैया गे तऽ प्रबंधी हाँ अहाँके की नहि कहब से कहि दै छी दुअरबा के नहि समझा लै छियै दियोर के हमर दियर की कैलक की केलक हन हमरा के बहु लऽ के बजे फरार भऽ गेल हन की दाइ की दाइ अहाँ तो बहु के लेके फरार हाँ गे दैया गे दैया ई चलवा कोन काम करते गे दैया कोन काम हम ने ओकर अबदारी होबै ओकरा जाके मार काट देती कन्ना नहि हेबै हम दादी तऽ मार काट देती। अहाँके आदमी जा दियौ तऽ कन्ना नहि हेबै नहि तऽ कोनो कोनो घीच ले से कहि दै छी ये बौआ हमरा है। बात मानते तब ने समझावे बुझावे आय हमरा अपने घर ला देखै छै बाहर में रहै छै आ ई जे घरे रहै छै तऽ एगो काम काज ने घरे करै छै मोटरसाइकिल लऽ कऽ इन्नी गेल इन्नी गेल उन्नी गेल आ हम के नहीं करब करम जरुआ हमर नाम कटवा ना कान तऽ कटवा के समझेतै से कहू ये बौआ आगे जे खराब बात है तो आगे नहि कहब अरे उ बात सब छोड़ू ई दुनू कहाँ गेलै अब कहाँ गेल से हम देखे लागलियै हम कहाँ गेल नहि गेल से नहीं लऽ के देख अहाँके नहीं जोड़बा। देखलिए चलू आय। चलू आ जहाँ भी होते तहाँ वक्ते पर बेइज्जत बेइज्जत कऽ देबै चलू बेइज्जती के टांग हाथ के छोड़ा देबै हम। ये बौआ ये बौआ लेकिन जे बात है एहन होटल केबिन में हम कहियो नहीं गेल छली तेहन में अहाँ लऽ जाके खुएली गई अरे कते भौजी। नीक लगलै भौजी आप संपर्क में हमसे रहिएगा ना तो इससे भी बड़ा बड़ा होटल और रेस्टोरेंट आपको दिखाएंगे तो छोटा मोटा था जो अच्छा। हम ले गए थे ओ हाँ। तऽ ठीक छै ना हम आके भौजाई अहाँ दियर तऽ ये छै देखिए ब्रांडेड टॉफी है कहाँ से आया मालूम है कहाँ से अफ्रीका वाला है ये होते नीक गम्या हाँ अपना इंडिया में नहीं मिलता है ये देखिए खाना खा के। बड़ा सुंदर होता है बहुत सुंदर है वन पीस 100 रुपीज के है हाँ हाँ हो बाबू हो बाबू कते सुंदर है या वहाँ का लोग भी बहुत सुंदर रहता है ऐसे ही हम्म क्रीम वाला है बड़ा नीक टेस्ट है है ना बहुत बढ़िया लेकिन एगो बात जी ओते चीज अहाँ करै छियै ओते होटल के भी खर्चा के लिए हम चॉकलेट सब खिबै छियै पैसा कहाँ से कमाइ धमाइ तऽ नहि छी अहाँ पैसा हाँ ओ जे हमर भैया जे भेजे ने भौजी लए हम्म तऽ हमर भौजी की करे कोनो चाउर के डब्बा में तऽ गमला में कतौ कतौ नुका नुका के पैसा रखे ने तऽ ओकरे चोरा चोरा के लऽ लै छियै आ खर्चा पानी करैत रहै छियै। ये दाई ये दाई त ई कोर फुटबा हियां पर आके बैठल ओय जी, कहाँ रे चलेगा कोर चला? फुटबा एत्ता पर आके बैठल छै अरे एत्ता पर तोरी के। ला शरम ना होय हां काम काज करने में कोर फुट कोर फुट ये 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 भौजी हमर घर ला हुआ कमाइते कमाइते जान जे हमरा घर वाला के आ आ से ही बजर खसुआ ले त हियां पर पैसा इहे सब करै छियै हैं यरबा भतरबा के खोजि रहल छियै कनिए हमरा जरा खटपट भऽ गेल तऽ हैं बड नीक की लागैया ओकरा की उपाय छै हैं खायके तऽ उपाये नहि छै अच्छा हाँ। अहीं से करे छै लेकिन हमर शौक तऽ पूरा करे है ना कथी शौक अहाँ पूरा जकाँ तऽ करे? नहीं ना रहते हुए भी जड़ जाए है से हाँ हाँ एते करै छी तऽ ककरा पर करै छलियै जब झगड़ा करब तऽ एहने हाँ। होतो एहने होतो बाप रे बाप अहाँ कहियो अहाँ कहियो कहाँ दोसरा के बहु बेटी के लगा कतऽ जाइ छै हे, तो आपको हम लेके जाए सरवा नहीं हमरे अपन सुझेल रे दोसरा नहीं सुझाइ अरे छलै भैया रे। झूनालाल भैया ऐ, काज तऽ बात रे हम नहीं गए थे आपके बहू के पास हाँ। आपका बहू खुद हमको बोला ले चलने के लिए तब हम लेके हो गए ये अहाँ पर चल ये ये अहाँ पर चल ये हाँ कहलिए जादे भूख लागल छलै है ए, तो के आप मिल काहे होटल नहीं के घुमाते हैं खाइके? काहे नहीं गाड़ी घोड़ा पे घुमाते हैं ये। काहे नहीं रेस्टोरेंट ले जाते हैं रेस्टोरेंट अरे भाई। लेके गेल छली त रुपया कहाँ से ले ले रेस्टोरेंट जाइला कहाँ से ले ले बाप रुपया रे बाप आप जो रखे थे ना पैसा वही चुरा लिए थे गई दैया गे अरे दैया बा। ऊ पैसा हाथ चोरा ले ये गे दैया गे दैया पेटिया हम कहले साग सब्जी लावे ला जबे से देखले कोर फुटा बजर खसो घुनले कमाई में ने हटबा खाई में ने सकबो से कोर फुटा ने त चले बजर खसो ये भौजी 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 एकरा की छौ पे चोरी धंधा कऽ कऽ के अहाँके घुमबैया तऽ बड नीक लागैया हाँ है हाँ मुँह तोरा काटि दू बेन बहुए के हम रहिती तऽ बेन बहुए के। भाग जा के केहन प्रतिष्ठा अहाँके अपना गिरबै छी। शौक हेबे नहीं है बहू के रखे के मैं तो हाँ हाँ हमरा नहि छै शौक बड़ जे लाज लगा बढ़ाइन लगा तो सब कुछ पूर्ति कर कला जेबे दोसर ला बाप रे कनिए खटपट भेल कनि कोनो चीज में घाटी भेल आ तुरंत कोनी खट भागि गेल। एक तो ऊपर से पता नहीं कहां से न कहां से बेलमुंडा कपार में से ऊपर से शौक ने पूरा करता हाँ हाँ बाप रे बाप देखलियै दर्शक बंधु कनिए घरवला से झगड़ होइ छै डंटा ठाढ़ भेल आ दोसर जगह चलि जाइ छै ई सब हेबाक चाही लोक ककरा पर विश्वास करतै तुरन्ते खोजियो लै छै आँय आ तुरन्ते पहुँच गेलै टाइम टेबुल ते कनि हमरा सामनेमे अथियो भेल।